नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम UGC net परीक्षाक तहत अहाँ सबके बीच 2006 ईस्वीके previous year question practice set अनलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ देबै, किएकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जाय। तऽ अहाँ सब जे छै से आब एकाग्रचित भऽ कऽ सुनै जाइ जाउ। अन्हार गुज रातिमे तीर चलेबाक ट्रेनिंग लोक सौराठ सभामे पबैत अछि। एहि पाँतिक लेखक छथि वैद्यनाथ मिश्र यात्री। हा रघुनाथ अनाथ जकाँ दशकंठपुरी हम आयल छी, सिंहक त्रास महावनमे हरिणीक समान डरायल छी। एहिमे ईमे जे महावनमे दैश छै समान डरायल छी, तऽ एहिमे हरिणीक समान जे छै से डरायल छी भऽ जायत। आबो की रहती मैथिली बनल बन्दिनी, तरुक छाँहमे बन उदासिनी जनक नन्दिनी। एहि अवतरणक कवि छथि आरसी प्रसाद सिंह। हरिमोहन झाक जन्म वर्ष कहिया भेलनि? तऽ हरिमोहन झाक जन्म वर्ष छनि 1908 ईस्वीमे। रमानाथ झाक निधन कहिया भेलनि? 1971मे। शान्त रसक स्थायी भाव की छै? तऽ ई निर्वेद छियै। काव्यक भेद होइ छै, तऽ काव्यक दूटा भेद होइ छै, एगो श्रव्य काव्य, एगो दृश्य काव्य। तऽ एहिके जे ऑप्शन छै ओहि मुताबिक एहिमे दृश्य काव्य भऽ जेतै। विवेचक सिद्धान्तके प्रवर्तक छै अरस्तु। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से एते प्रैक्टिस करै, सिलेबसके अकॉर्डिंग ई प्रैक्टिस करबै छी, ई बातके अहाँ निश्चित रूपसँ ध्यान रखबै। ठीक छै, काल्हि पुनः हम उपस्थित रहब।